हमर मामी एके बेर केहन कसाइ है काम कऽ के पैसा दै छियै तऽ खाइ लए दै है कोनो दिन पैसा नहि दै छियै तऽ भूखे छोड़ि दै हमरा मामीके अगर अपनो बेटा बेटी रहितै तऽ एहने करितै नहि ओ तऽ ओकर अपन बेटा बेटी रहितै ने हम तऽ ओकर अपन कोइ नहि छियै भगिनी छियै तऽ हमरा जोर तेना करबे करतै ने लेकिन हमरा मामीके कहियो नीक नहि होतै भागिओ कऽ चलि जाइ छियै तऽ हमरा पकड़ि कऽ लऽ अबै आ खाली हमरासँ इहे काम करबबै लड़कीसँ एहन काम करबबै है अपना कमा हम कमा कऽ दै छियै तऽ अपना खाइ है अपना कुछो नहि करतै हर चीजमे हमरे गाड़ी बढ़ा दै है जाले एकरा चारि गो बात नहि कहबै ने ताले ई नहि सुधरत राधा कनिया कनिया ना बता कहलियै हमरा कहै छी दीदी हाँ हाँ तोरे के जेना हो ना अच्छा हाँ दीदी कहू ना आइ कोन काम पड़ि गेलै हमरा से एकरा हमरा तोरा से कोनो काम नहीं पड़े छै बुझला कि नहीं लेकिन तू जे दोसर के धिया पुता के बिगाड़े छ कथी छै तोर मन में हम केकर धिया पुता के बिगाड़लियै केला एहन बात बजै छी दीदी नहीं नहीं तू हमर भगिनी को ते कान कैले भरे छ नीक लगे छै दोसर के धिया पुता के बिगाड़े में हे कहि दै छी दीदी हमरा ना लवली जोरा भेंटो नहीं भेल है ओकर कान हम केला भरबै कथू धिया पुता है जाले तू कान नहीं भरलो ओकरा ताले उ कैले कहै छै हमरा मन नहीं लगे है काम में आय बिना सीखे नहीं हे ओकरा ने काम में मन लगे से बात हमरा केला कहै छी कि ओकरा जाके कहबै केला नहीं मन लगे है वहाँ भगिनी के काम में झूठे फूसे के बात लऽ के हमरा ये कहने ए ओते लोल लमरा के नहीं बाज हम सब बात बुझै छियै कि तू कथी कथी करै छ हम कथी करै छियै आ कोनो उ नहीं बुझे उ बड़का भऽ गेलै हमर मामी कथी करे हमरा साथ से सब बुझे है उ उ तऽ नहीं बुझै है लेकिन तू ओकरा बुझबै छ तोहर बाते से पता चलै छ देखू दीदी हम कहि दै छियै फेर झूठे फूसे के इल्जाम नहीं लगा हमरा पर इल्जाम हम तोरा पर नहीं लगबै छियै कहि देलियै ग आइ दिन के बाद ना हमर भगिनी के आसपास नहीं भटकी बुझला कि नहीं हमरा कोन जरूरी एकर भगिनी के आसपास में भटक के आ एकरा चेतावनी के रूप में बुझ बुझला कि नहीं हैं ई बात नहीं जाके अपन भगिनी के समझा हम सब खा लेलियो आब जाइ छी घूमऽ गे दैया ई तो उहे दुनू चोर है आई है आ ई के छ फेरो के रहते बेटा है हमर आई है ई तोहर बेटा तऽ नहीं छिय तोहर बेटा तऽ बाहरा पढ़ै छ ई हमर बेटा नहीं है हमर बहिन के बेटा है ए तऽ ई चोरबा सब तोरे बहिन बेटा छ हे हे दीदी मुंह सम्हार के बाजू चोरबा केकरा कहै छियै मौसी के हो ई करी क्या मोगी ए नहीं चिन्है छी दीदी के बिसरि गेली आ मंगलसूत्र जे चोरेलही कते सफाई से हे के दीदी केकर मंगलसूत्र के ई मौसी के के नहि चिन्है छी हमसब एकरा हम चिन्हबो नहि करै छी एहि टोला में की है छियै हमर मंगलसूत्र ला हमर मंगलसूत्र डाल दी हे, दीदी गर्दन में चार तोला के मंगलसूत्र टंगने छै कोन मंगलसूत्र हम बेटा ई से तऽ हम वही दिना बाजार में बनेलियै फेरो से चुपचाप मंगलसूत्र ला ना चुपचाप मंगलसूत्र देखी मौसी एकरा हम चिन्हबो नहि करै छियै केना बजे है हाँ हाँ आब चिन्हबी केना कर चोरी काल तऽ भऽ गेलो ना देबे तू मंगलसूत्र की वाह। पुलिस के कहियो गई मौसी हम सब नया नया छी एकरा कही ने कुछो हे हमर बेटा सुन पर अहाँ इल्जाम नहीं लगाबऽ सकै छी बुझली कि नहीं कि हमरा घर आयल तऽ ऐसन चोरे भऽ गेलै अहाँके मंगलसूत्र हरा गेल तऽ हम सुन कथी करू माँ ओहिने इल्जाम नहीं लगबै छियै जब चोरल के मंगलसूत्र तब कहै छियै एहन चोरबा बेटा सब है गेल के देखलक चोराबै आँय के देखलक देखते के एकरे आर से भेटल मौसी। छलै अखन अगाड़ी जाके हमर मंगलसूत्र गायब छलै गे मौसी एकर मुंह कान ऑलरेडी चोर जका बुझाइ हाँ, कि सही हमरा और के चोर साबित करऽ लागल है जी जी हमें हे, हे, चोर छी हाथ हाथ सम्हारि कऽ फेर हाथ मारि कऽ से कहि कौन चाय पे देबो कथी कर लेबो कथी कर लेबो तू हमरा दियौ से केला मारबै हम बेटा काल्हि हमर मंगलसूत्र चोरेल रा चोरबा अखनी छपबै छ ना एक दिना पकड़बे करबो पुलिस से रुक तू गे मौसी कनी हमरा आर के बारे में कहि देने एकरा के छी नहीं छियै केला ते फर्क ही बेकार के प्राइम मिनिस्टर के बेटा छियै समझ गेल प्राइम मिनिस्टर के नहीं हमर हमर बेटा ए, चुप, अपना जहिने छ तहिने जनमन सब हो बहिने घौ तकर मतलब कथी हे आ फेर हम कहि दै छी दीदी अहाँ बहुते बाजि गेल तखिन से तऽ ठीके है सफाई दै छ कि नहि जे हमर बहिन पुत सब नहि है चोर तऽ चोरबा छपै थोड़ी है एक दिन पकड़ाइए जाए हाँ जाओ ना जितना पकड़ा जेत ना तितना कहै आब दोस्त करिया मौगी तऽ चिन्ह लेलकै अहाँ अहाँके बुझाइए गाँवमे रह देती वो अरे दोस्त करिकिया मुगी चिन्ह देलकै तऽ ओकरा से कथी होतै अपन मौसी अपना साथ है ने भऽ गेल हमरा कनिको टेंशन नहीं है लेकिन दोस्त हमरा बड़ डर लगे कहूँ जे एम्हर ओम्हर केलकी तऽ सीधा जेल में चक्की पिसबाई ए तेरी के खाली अहाँ जेल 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 नहीं नहीं हमरा कहू तऽ ओकर मंगलसूत्र चुरेली अपना सबसे कथी सबूत है ओकरा पास में से तऽ कथू नहीं सबूत तब तब केना पकड़ लेती हूँ बिना सबूत के कानूनो नहीं अगाड़ी बढ़ी ना अभी वो सबके टेंशन छोड़ू हाँ। अभी जे गांव में जाइ छी, हाँ। ओहि गांव में चलै छी, घर द्वार देखै छी, माल बगा वाला के है, हाँ। केना है नहीं है, कतऽ देने घुसऽ में आसान रहते, हम्म। से सारा रिसर्च कऽ के अबै छियै। हाँ। सीधे रात में टाक कऽ दिअ के। सही बात कहै छी दोस्त, कते दिन से हमर हाथ लुसर फुसर करे चोरी करे लागी। चलू ना जा। अरे बा, दर्द करी हबा? नहीं दोस्त यौ। त 1.5 मिनट लागि गेल। त चलू ना गाड़ी। नहीं दोस्त। जा। अब हम एको डेग नहीं बढ़ा सकब, बड़ी जोर से लागि गेल। या, कहाँ पकड़ल छी चल दोस्त। अहाँ कनिका गाड़ी बढ़ू, हम ओते बैठ रहै छी साइडे में। पेट खराब है हमारा, लागि गेल प्रेशर अहाँ के। राति में अहाँके पेट खराब छल। हाँ। अखनी हमर भऽ गेल। बात बुझू न, अहू में झूठ साँच के बात है। कनी कनी हमरो बुझाई आ रहल है। चलू न दुनू कोई एक ठिया बैठ के आप झगड़ा झपटा फिर के चलब। चलो। दोस्त, अहाँ साथे साथे झगड़ा फिरे छी ने हम। हाँ। तऽ अहाँ वाला बड़ गंध दैत रही की। अहाँ कनी दूरे भऽ कऽ जाउ ने, बैठू ने, बात बुझू ने। से बात है। नहीं तो हमरा बुझाय दोस्त अहाँके नहि लागल है। कूद के आके करबै तऽ फेर हानि नुकसानी अहींके झेलऽ पड़त। जाउ अहाँ ओतऽ साइड में। ठीक है तलू। जाउ। जल्दी सुना लेकिन आए। 2 मिनट में हम कथी करबो जे व्यापार खोलबे हम। हाँ, तऽ से है ना, तऽ हम सटे में चल आएब। जाउ ना यौ, जाउ ना। अरे वाह, बड़ी बढ़िया एकांत जगह में बैठल है। हाँ दीदी, हम बाद में बात करै छी। एगो मर्डर भऽ गेल छै, ओहि क्राइम सीन पर छी हम। भाई रे, हमरो जरूरीए बात छै, तैसे फोन केलियो या। हाँ तऽ ले ने, कह ने, फटाफट कह ने, कथी भेलो? देखी ने, ओहि दिना बाजार नहि गेल छलियो या, तऽ रास्ता में 2टा छोरा मिललै या, आ की कहै छै दीदी दीदी कहि के हमरा की कहै छै रसर से मंगलसूत्र खोलि लेलकै या। आ सेहे चोरबा हमर पड़ोसिया नहि है, ओकर अंगना में छै, कहै छै कि से हमर बहिन पुत लागत, आ कहै छियै तऽ गाले गाल नहि जीतऽ दै। आइ गे, हम तऽ घरे गेल छलियो, तू हमरा कहाँ कहली? रे भाई, ओ बात हम बिसरि गेल छलियै, आ ओकरा दुनू के देखलियै ने तब हमरा याद एलै। अच्छा ले, तू चिंता नहि कर, हम अबै छियै ने तब ओकरा सबके तऽ दुइये डंटा में तो अपने निकालि के दऽ देतै मंगलसूत्र। हाँ, हम कहलियै ने तऽ हमरा गाल नहि लागऽ देलक यऽ। तू कहबी कहूँ तऽ डर एतै की। अच्छा तू टेंशन नहीं ले ना, वो अपने मन नहीं देते। अच्छा ले, तो हम अखन रखै छी दीदी, हमरा एना देखऽ पड़तै। होतै ल, हो गेल। हे भगवान, कहिया हमर निमन दिन एतै? सब दिन हम इहे जीबै। जा, अहाँ कथी करै छियै ल? नहि देख सकै छी से। देख तऽ सकै छी, लेकिन देखे के की करबै? तऽ सहिए बात है, देख कऽ नहि कुछो करि सकै छी, लेकिन अहाँ से एगो जरूरी बात करऽ के छलै। हमरा से वो अहाँके जरूरी बात करऽ के है? हाँ। कोन बात कहू? देखियौ, बात ई है, चोरनी छी, चोरिए करै छी, हमहूँ चोर छी, हमहूँ चोरिए कऽ कऽ अपन गुजारा चलबै छी। तऽ अहाँ कहऽ कथी चाहै छी हमरा? हम अहाँके ई कहऽ चाहै छी, अहाँके हम पहिले नजरमे देखली ने, प्यार। हाँ। कनी सोचो समझ के कोनो बात बोलू ने, कि बस हवा बसात में बोल देलियै। कैला, हमर बात अहाँके नीक नहि लागल? तऽ अहाँ बाते तऽ नहि करै छी प्यार मोहब्बत के, जे कि हमरा बस के बात नहीं है, नहीं हम करि सकै छी। कैला, कथी भेल? कैला अहाँ एना बजै छी? देखियौ, सबसे पहिले बात, हम अनाथ छी, हमरा माय बाप कोई नहीं है, हमर जिंदगी दोसर कोई के हाथ में है। उ हमरा जेना नचैती ने तेहने हमरा नाचऽ पड़तै। हम अपना मन से कुछो नहीं करै छी अपना जिंदगी में। देखियौ भगवान के कृपा, अहूँ अनाथ, हमहूँ अनाथ। अहाँके कोई नहीं है? नहीं, हमरो इस संसार में कोई नहीं। हमरा तऽ है एगो मामी, लेकिन ओकरे इशारा पर हम नचै छी, उहे हमरा ई काम करबबै। अहाँ टेंशन नहीं करू, अहाँ खाली एते कहू कि अहाँ हमरा से प्यार करै छी कि नहि करै छी? प्यार करिए के कोन फायदा? जे प्यार सफल नहीं होते, वो प्यार करहु के नहीं चाही। आ हमरा मालूम है कि ई सफल नहीं होती। हम बुझि गेली अहाँके बात, अहाँ अपना मामी के बात से डरै छी। अहाँ घबराउ नहि, अहाँ हमरा एतने कहू कि अहाँ हमरा से प्यार करै छी कि नहि करै छी। अरे एते दिन हम चोरी केने छियै, हमरा बहुते नॉलेज छै, केना के कथी करऽ पड़तै नहि करऽ पड़तै ने, सब हमरा पर छोड़ि दियौ। हम एहिसँ पहिले कते बेरी भागि भागि जाइ छी मामी लगसँ, लेकिन ओ फेरो हमरा पकड़ि के लऽ अबही। अगर अहाँ जोड़े हम प्यार मोहब्बत करबै, ओ बुझि लेतै तऽ ओ आरो हमरा दशा करतै। अहाँ पकड़ाइ से डराइ छी? अरे अहाँ टेंशन नहि करू। हमरा एहि चोरीके केसमे कते पुलिसके नौकरी चलि गेल। एकटा पुलिस इंस्पेक्टर रहै, आ हमरा नहि पकड़ सकल कि तऽ ओकरा हवलदार पर झाड़ि देलकै। इतने नहि, कएटा के तऽ नौकरी चलि गेल। हमरा से पुलिसो थर थर कपै है। टेंशन करा लै छी, कहली ने सब जिम्मेवारी अहाँ हमरा पर छोड़ि दियौ। खाली इतने कहू, हम तऽ अखनी बहुते टेंशन में छलियै, लेकिन शायद भगवान के इहे मर्जी है कि अहाँके हमरा लागी पठा देलक। ठीक है, हमर जिंदगी आब अहीँके हवाले। अहाँ जेना के हमरा जिए कहबै हम ओहने के जियब, लेकिन हमरा मामी से बस छुटकारा चाही। ठीक छै, टेंशन नहि करू, अपन ख्याल राखू। हाँ होते जा, बाय बाय। ठीके है, आब घरे जेबै तऽ मामी तऽ मारबे करतै, पॉकेट मारी नहि कैली तैला। जब एते दिन मारि खा लेली तऽ कुछो नहि भेलै, कनि दिन आरो सही। हाँ दीदी, हम डायरेक्ट घरे आबि रहल छियै। हाँ नहि, गाड़ी छै ओना सब बिजी छलै, हम आबि गेलियै एहि देने। अच्छा हेतै, ले तऽ ले ले। कते ओ हतार करे है ने, कहि देलियै बात नहि बुझै छै। अभी तक नहि एलै, एते टाइम लगबैत रही तऽ हमरा फोन करैत रही। करू। ओ बा, पुलिस! ई तऽ उहे पुलिस है। हाँ हेलो, हम बॉडीके पोस्टमार्टमके लागि हॉस्पिटल भेज दियौ। हाँ अखन हम नहि आबि सकै छी, कनि जरूरी कामेमे छियै। ठीक छै, ताबे से हैंडल करू ने। ल अच्छा होतै, ल।